आब मैथिलीक तैयारी भेल आसान। बोर्ड परीक्षाक सम्पूर्ण तैयारी हेतु S P P I online पर उपलब्ध अछि 4 खंडमे वीडियो क्लास। पहिल खंड अछि व्याख्यात्मक खंड, जाहिमे अछि किताबक सब अध्याय केर व्याख्या। दोसर खंड अछि व्याकरण खंड, जाहिमे उपलब्ध अछि व्याकरणक हर परीक्षोपयोगी पहलू। तेसर खंड अछि वस्तुनिष्ठ खंड, जाहिमे नजर रहैत अछि संभावित सब ऑब्जेक्टिव प्रश्न पर। और चारिम खंड अछि विषयनिष्ठ खंड, जाहिमे उपलब्ध अछि सब महत्वपूर्ण सब्जेक्टिव प्रश्नोत्तरी। तऽ अहाँ सब चैनलके फटाफट सब्सक्राइब कऽ लिअ, बेल आइकनके दबा लिअ आ तैयार भऽ जाउ तैयारी कलम तोड़ परीक्षाके लेल। नमस्कार विद्यार्थी लोकनि, हम शुभम कुमार एक बेर फेरसँ अहाँ सबके बीच अहाँ सबके मोबाइलके माध्यमसँ उपस्थित भऽ चुकल छी। आओर आइ हम कोनो नव अध्यायके लऽ कऽ उपस्थित नहि भेल छी। आइ हम उपस्थित भेल छी अहाँ सबके जे नवम्बरमे टेस्ट एग्जाम भेल इसकुलमे आओर मैथिलीके जे प्रश्न पत्र यऽ ओकरे हलके लऽ कऽ उपस्थित छी। दरअसल एकटा विद्यार्थी प्रिंस कुमार चौधरी कमेंट कयने छल जे सर टेस्टके जे प्रश्न पत्र रहै ओकर सॉल्यूशन के जरूर वीडियो बनाबू। आओर हमरो ई जे छै से सलाह बहुत उचित लागल, किएकि टेस्ट जे अहाँ सब देलहुँ ओकर जे मूल्यांकन होइ छै ओ ओकर कोनो थाह पता नहि रहै छै। तऽ एनामे अपने आपके आँकनाइ जे छै से हमरा हमर तैयारी कोन स्थितिमे अछि ओ कने मुश्किल भऽ जाइत छै। आओर दोसर बात छै टेस्टके उद्देश्य छै जे बोर्ड परीक्षाके लेल अहाँ कतेक तैयार छी आओर कोन कोन जगहपर कोन कोन पोर्शन अहाँके कमजोर अछि, कोन कोन पोर्शन मजबूत अछि, ओहिके मूल्यांकन करबाक हेतु लेल जाइत अछि। एखनो बोर्ड परीक्षामे समय अछि, 1-2 महीनाके समय अछि आओर एखनो हमसब प्रयास करब जे हमर कमजोर पक्ष अहाँके हैत ओहिपर अगर अहाँ काम करब, काज करब तऽ निश्चित तौरपर अहाँ अंक अपन अंकके एखनो बढ़ा सकै छी। ओहि सन्दर्भमे हम एहि टेस्ट परीक्षाके हल प्रश्न पत्रके लऽ कऽ अयलहुँ। दोसर बात अछि जे एहिमे व्याकरणके किछु जे छै से भाग सम्मिलित कयल गेल अछि, ऑब्जेक्टिवमे सम्मिलित कयल गेल अछि। एहिमे 60टा ऑब्जेक्टिव देल गेल छै, जाहिमे सँ 50के हल करबाक छै, लेकिन हम 60के 60के आंसर अहाँके बतायब। आओर सब्जेक्टिव प्रश्न उत्तरमे व्याकरणके संक्षेपण केना होइ छै, लेख केना लिखल जाय, कोना लिखल जाय, एहि सब बातपर किछु किछु चर्चा करब, हालाँकि पूर्ण रूपसँ चर्चा करब तऽ ओ अहाँ सबके निश्चित तौरपर फायदा करत आओर ओकरे सन्दर्भमे लऽ कऽ अहाँ सब आगुओ प्रयास करब निश्चित नया नया तौरपर लिखैके। हालाँकि व्याकरण पोर्शन हम लऽ कऽ वीडियो क्लासेज अबैके तैयारीमे छी, बहुत जल्द आयब। चलू एहि सबसँ पहिने आब सीधे शुरू करै छी आजुक प्रश्नके तरफ। प्रश्न देखियौ, मॉडल प्रश्न पत्र छै, बस सेम टू सेम अहिना बोर्ड परीक्षामे पूछल जायत। आओर एहिमे छै प्रश्न 1 से 60 धरि प्रत्येक प्रश्नक संग 4-4 विकल्प ए बी सी डी देल गेल अछि, जाहिमे सँ एक सही अछि, मतलब एकटा सही अछि। उन उक्तमे सँ कोनो 50 प्रश्नक उत्तर दिअ, मतलब जते छै ओहिमे सँ 50 गो प्रश्नके उत्तर देबैके छै। एतौ गलती करै छै जे 60 गो छै, कतेक लोक 60के 60 रैंक दै छथि, तऽ ओतऽ बड़ा समस्या भऽ जाइ छै चेक करऽवलाके जे कोनमे नम्बर दैत कोनमे नहि दैत। तऽ शुरुआतके 50 गो छाँटि कऽ नम्बर दऽ देता आओर ओकर बाद जे छै से अहाँके प्रश्न पत्र भऽ सकैए जे छै से ओ एम आर कम्प्यूटरसँ चेक होइ छै तऽ रिजेक्टो भऽ सकैए। ताहि दुआरे 50 गो प्रश्नके उत्तर देबै, बेसीके देलासँ बेसी नम्बर नहि अबैत छै। चलू आगू बढ़ै छी आओर अगिला प्रश्न सबसँ पहिलुक प्रश्न अछि राष्ट्रभाषा ओ मातृभाषा शीर्षक रचनाकार छथि। तऽ ई सब ई चैप्टर हम पढ़ेने छी। राष्ट्रभाषा आओर मातृभाषा शीर्षक रचनाकार भोलालाल दास छथि। ठीक, दोसर अछि विभाक रानीके रचना अछि। विभा रानीके रचना जे छै से ई भरि छिपा भात लिखने छथि। ठीक, ई कहानी एखन तक हम लऽ कऽ नहि अयलहुँ हन, निश्चित तौरपर लऽ कऽ आयब 1 2 4 5 10 दिनमे। तेसर अछि चंद्रमुखी शीर्षक कथा लिखने छथि। तऽ ई निश्चित तौरपर हमर चैनलपर ई चैप्टरके पूरा वीडियो उपलब्ध अछि। चंद्रमुखी कथा पर पूरा जे छै से ऑडियो क्लिप उपलब्ध अछि, तऽ ओ सब अहाँ देख सकै छी। आओर ऑब्जेक्टिवमे कतऽ कतऽ काम अबै छै से देखबै अहाँ, अगर वीडियो देखने हैब तऽ निश्चित तौरपर अहाँके ऑब्जेक्टिव स्मरणमे आयत। तऽ चंद्रमुखी लिली रे लिखने छथि। चारिम प्रश्न अछि, क्रमवीर शीर्षक कवि छथि। क्रमवीर शीर्षक कवि जे छै से चारिमके आंसर सी हैत, दीनानाथ पाठक बंधु। क्रमवीर शीर्षक एगो कविताके नाम छी। कविताके एखन तक हम वीडियो लऽ कऽ नहि अयलहुँ हँ, निश्चित तौरपर आबैवला समयमे लऽ कऽ आयब। दीनानाथ पाठक बंधु अछि। पाँचिम प्रश्न अछि, 24 योजन बराबर होइत छै। देखियौ, ई पहिले अध्यायमे छै, यानी कि मिथिलाक सांस्कृतिक सीमामे ई जे छै से चर्चा कयल गेल छै जे सांस्कृतिक सीमामे कतेक कोष अछि। तऽ 24 योजन बराबर 96 कोष होइ छै, ठीक, यानी कि एक योजनमे 4 कोष होइ छै। आओर किलोमीटरमे जे अगर अहाँ कहबै तऽ एक योजनमे 3.12 किलोमीटर होइ छै, ठीक, 4 कोष बराबर 3.12 किलोमीटर। ई अहाँ सब कने ध्यान राखि लिअ, जनरलो नॉलेजमे अहाँ सबके सही रहत, लिख लिअ कोनो कोना पर। छठा प्रश्न अछि, महेंद्र मलंगिया लोकप्रिय भेल छथि। ऑप्शन ए अछि एकांकी लिख, नुक्कड़ नाटक लिख, रेडियो नाटक लिख, और डी है, डी अछि उपयुक्त तीनू। सबसँ पहिले एकांकी बुझि लै छी। एकांकी मतलब एक दृश्यमे जे कोनो नाटक या कोनो चित्रके उभारल जाइत अछि एक दृश्यमे, एके दृश्यमे, ओहिमे बहुत सारा लोग होइ छै आओर ओहिमे बार बार जे छै से दृश्य नहि होइ छै। जेना अहाँ नाटक देखने हैब तऽ बार बार पर्दा गिरै छै, पर्दा उठै छै, तऽ दृश्य चेंज भऽ जाइ छै, है ने, कतहु गाँवके दृश्य, कतहु घरके दृश्य, एना कऽ कऽ। लेकिन एकांकीमे एके बेर पर्दा उठै छै आओर नाटक खतम भऽ कऽ पर्दा गिरै छै। दोसर अछि नुक्कड़ नाटक, जे रोडपर खेलायल जाइत छै। अहाँ सब बहुत रास नुक्कड़ नाटक कतहु कतहु देखने हैब, चुनावमे सेहो नुक्कड़ नाटकके माध्यमसँ लोकके जागरूक कयल गेल रहै। तेसर अछि रेडियो नाटक। रेडियोपर जे अहाँ सब नाटक सुनै छी ओ नाटक एहि हिसाबसँ लिखल जाइत अछि जे सुनबेसँ लोकके अर्थ स्पष्ट भऽ जाय। आओर चारिम अछि उपयुक्त तीनू। तऽ एकर सही जवाब की हैत? एकर सही जवाब हैत ऑप्शन डी, उपयुक्त तीनू। एकटा आओर अहाँके ट्रिक बता दी। एकटा ट्रिक ई अछि जे जखन भी ऑब्जेक्टिव क्वेश्चन कोनो भी सब्जेक्टमे ऑब्जेक्टिव क्वेश्चन रहए आओर अहाँके नहि अबैत हुए, ओ ऑब्जेक्टिव क्वेश्चन स्मरण नहि हुए, अबैत हुए तऽ कोनो बात नहि, नहि अबैत हुए तऽ अहाँ अगर डी ऑप्शनमे उपर्युक्त तीनू या उपयुक्त इनमें से सभी अगर हेतै तऽ ओ अहाँ निस्सन्देह मारि दियौ, निश्चित रूपसँ 95% वएह आंसर होइ छै। ताहि दुआरे अगर कखनो कोनो क्वेश्चन नहि अबैत रहए आओर उपयुक्त सभीवला जे ऑप्शन अगर भेटए तऽ जरूर ओकरा कऽ ली। सातिम प्रश्न अछि, चन्दा झाक अमर कीर्ति छनि। चन्दा झाके अमर कीर्ति छनि तऽ देखियौ, मिथिला भाषा रामायण, पुरुष परीक्षाक अनुवाद, चंद्र पदावली, आओर एहिमे डी ऑप्शन उपयुक्त तीनू अछि, तऽ एकरो आंसर डी ए हैत। किया? मिथिला भाषाक रामायण चन्दा झा लिखने छथि, पुरुष परीक्षाक अनुवाद सेहो लिखने छथि आओर चंद्र पदावली सेहो लिखने छथि। आठिम प्रश्न अछि, आठिम प्रश्न अछि, बड़ रौदी छल बरसल पानि पाँति अछि। एगो कविताके पाँति छै, बड़ रौदी छल बरसल पानि, आओर ई कोन कविताके पाँति छै? देखियौ, अहाँके कविता जे मैथिलीके छै ओकरा निश्चित तौर पर याद कऽ ली तऽ बहुत बढ़िआँ हैत अहाँके ऑब्जेक्टिवके जवाब देबऽके लेल, आओर व्याख्यावला जे क्वेश्चन पूछैत अछि ओहिके लेल बहुत सुन्दर हैत। आठिम प्रश्न अछि आओर एकर जवाब हैत बी, यानी कि समय साल। समय साल कविता जे छै उएहके ई लाइन छी, ओकरे पंक्ति थिक। नौमा प्रश्न अछि, चन्दा झाके अनुसार मिथिलाके पश्चिममे अछि। चन्दा झाके अनुसार मिथिलाके पश्चिममे, ई पहिलुक अध्यायके से पूछल गेल अछि। नौमा क्वेश्चनके आंसर बी हेतै, यानी कि गंडकी नदी। चन्दा जी कहने छलथि, गंगा बहैत जिनक दक्षिण पूर्व कौश की धारा, पश्चिम बहत गंडकी उत्तर हिमवत बल विस्तारा। तऽ चौहद्दी बतेने छथिन मिथिलाके, तऽ पश्चिम बहत गंडकी, तऽ गंडक नदी एकर सही जवाब हेतै। दसमा प्रश्न अछि, डॉक्टर भीमराव अम्बेडकर के मंत्री पद से त्यागपत्र देबाक कारण की छल? ई हम इससे पिछला वीडियो में इएह चैप्टर बतेलहुँ, और ओहिमे त्यागपत्र देबाक कारण ई रहै जे ओ की केने रहथि, कानून मंत्री रहथि, लेकिन हिंदू कोड बिल जे छै अस्वीकृत भऽ गेल रहै सदनमे, और एहिके कारणसँ ओ त्यागपत्र दऽ देने छलथि। 11म प्रश्न अछि, सीता शब्दक संज्ञा भेदक अन्तर्गत अबै छै। तऽ देखियौ, ई व्याकरणसँ प्रश्न अछि। संज्ञा अहाँ सब हिन्दी व्याकरणमे पढ़ने हैब, बस वएह चीज मैथिलियो व्याकरणमे अछि। और सीता शब्द, तऽ सीता एगो व्यक्तिके नाम छिकै, और व्यक्तिके नाम व्यक्तिवाचक संज्ञा होइ छै, ई अहाँ सबके बुझले हैत, तऽ आंसर बी हैत एकर। ठीक, 12वां प्रश्न अछि, स्वर वर्णक संख्या थिक। तऽ स्वर वर्णक संख्या कते छै? तऽ 12वां प्रश्नके आंसर ऑप्शन बी भऽ जायत, यानी कि 13 छै। स्वर वर्णके संख्या हिन्दीमे 13 छै, व्यञ्जन वर्ण 35 आओर 4 गो जे छै से मिश्र वर्ण छै, शायद 52 गो टोटल होइ छै लिखितके आधारपर। आओर उच्चारणके आधारपर अगर कही तऽ स्वर वर्ण 10 गो होइ छै, लेकिन एतऽ 13 सही आंसर भऽ जायत। ठीक, 13म प्रश्न अछि, पुलिस वा रेल शब्दक शब्द कोन शब्द भेदक अन्तर्गत अबैत अछि? देखियौ, शब्दके बहुत रास भेद होइ छै, उत्पत्तिके आधारपर होइ छै, बनावटके आधारपर होइ छै, प्रयोगके आधारपर होइ छै, अर्थके आधारपर होइ छै। ओहिमे सँ पूछै छथि पुलिस आओर रेल शब्द कोन भेदक अन्तर्गत? तत्सम, तद्भव, देशज, विदेशज, उत्पत्तिके आधारपर छै। तऽ पुलिस आओर रेल देखबै अहाँ इंग्लिश शब्द छियै आओर एकरा विदेशज शब्दके भेदके रूपमे ई अबैत अछि, है ने, विदेशसँ लेल गेल विदेशज शब्द। देशज शब्द जे अपन देशी छै। ठीक अछि, ओहि व्याकरणके बारेमे हमसब अलगसँ वीडियो लऽ कऽ आयब, ओहिमे डिटेलसँ बतायब, एहिमे ज्यादा समय लागि जायत। 14वां प्रश्न अछि, न आ म वर्णक उच्चारण स्थान थिक? तऽ न आओर म, देखियौ ई क्वेश्चनके ऑप्शन किछु हमरा क्वेश्चने गलती बुझाइत अछि, कियाकि न के जे उच्चारण स्थान अछि ई छै दाँत, दन्त, आओर म के उच्चारण अहाँ कऽ कऽ देखियौ, न दन्त अछि आओर म के उच्चारण स्थान ओष्ठ अछि। तऽ दाँत तऽ एहिमे ऑप्शनमे अछि नहि, म के उच्चारण स्थान ओष्ठ हैत, ताहि दुआरे एकर बी आंसर मारि सकै छी। ओना ई क्वेश्चन किछु उटपटांग लागल हमरा। 15वां प्रश्न अछि, चन्दा झाक मूल नाम रहनि? तऽ चन्दा झाके मूल नाम की रहनि? चन्द्रनारायण झा। 16वां प्रश्न अछि, लखन जीक व्यक्तित्वसँ प्रभावित छलाह? तऽ लखन जीके व्यक्तित्वसँ प्रभावित छलाह, ई देखियौ ई मैथिलीके दोसर किताब जे छै, एगो छोटका पतलावला किताब छै, ओहिसँ ई क्वेश्चन लेल गेल अछि आओर एकर सही जवाब हैत कर्पूरी ठाकुर लखन जीके व्यक्तित्वसँ प्रभावित छल। 17वां प्रश्न अछि, खेतमे उपजल जतय श्री उक्ति अछि? तऽ खेतमे उपजल जतय श्री ई एगो कविताके लाइन थिकै आओर ई कविता अछि वन्दना, आओर वन्दना कविता लिखने छलथि के? विद्यानाथ झा विदित। तऽ एकर सही जवाब सी भऽ जायत। ठीक अछि, 18वां प्रश्न अछि, जातिक आधार पर शब्दक भेद अछि? ई प्रश्न सेहो हमरा फेरसँ उटपटांग लगैत अछि, कियाकि जातिक आधार पर शब्दक कोनो भेद नहि होइ छै। शब्दक भेद होइ छै बनावटके आधार पर, शब्दक भेद होइ छै उत्पत्तिके आधार पर, शब्दक भेद होइ छै प्रयोगके आधार पर, शब्दक भेद होइ छै अर्थके आधार पर। तऽ उत्पत्तिके आधार पर अगर शब्दके भेद कहबै तऽ 4टा होइ छै। कोन कोन? तद्भव, तत्सम, देशज, विदेशज। बनावटके आधार पर 3टा होइ छै, रूढ़, यौगिक आओर योग रूढ़। आओर प्रयोगके आधार पर अविकारी आओर विकारी 2 प्रकारके होइ छै। अर्थके आधार पर सेहो सार्थक आओर निरर्थक 2 प्रकारके होइ छै। तऽ जातिके आधार पर शब्दक भेद जे छै से किछु हमरा उटपटांग लागल, ताहि दुआरे ई क्वेश्चन स्टार जाय दियौ। 19म प्रश्न अछि, भऽ सकै मिसप्रिंट भऽ जाइ छै। 19म प्रश्न अछि, हाथ लगाबऽ केर अर्थ होइत अछि? तऽ जेना अपना सब कहै छियै ने, कनि हाथ लगा देलियै, है ने, हमहूँ अपन घरमे हाथ लगा देलियै, मतलब घरके काज शुरू कऽ देलियै। तऽ एकर सही जवाब की हैत? ई एगो लोकोक्ति छै आओर एकर सही जवाब हैत आरम्भ करब। हाथ लगेनाइ मतलब आरम्भ करब। ठीक अछि, 20म प्रश्न अछि, जाहि शब्दक दुनू खण्ड प्रधान होइछ आ सार्थक होइछ अथवा सार्थक होइछ कहैछ? तऽ जाहि अर्थक दुनू शब्द प्रधान अछि आओर सार्थक होइत अछि, तऽ शब्दके जे उत्पत्तिके आधार पर 4 गो भेद छै, ओहिमे जकर दुनू अर्थ जे प्रधान होइ छै आओर अर्थ जे छै से सार्थक होइ छै, ओ कहलाइत छै यौगिक, यानी कि बी। जेनाकि विद्यालय, तऽ विद्या सेहो सार्थक छै आओर आलय सेहो सार्थक छै, है ना, ओकर एगो अर्थ भेट जाइ छै। जेना राजमाता, तऽ राज आओर माता दुनू खण्ड प्रधान छै, एकोटा खण्ड हटा देबै तऽ दिक्कत भऽ जेतै, आओर एगो सार्थक अर्थ लऽ कऽ आबि रहल छै, ताहि दुआरे यौगिक भेलै। तब अहाँ कहू कि रूढ़ की भेलै? तऽ रूढ़ शब्द जे छै से जे पहिलेसँ चलैत आबि रहलै हन, जे शब्द जकरा हम अलग करबै तऽ ओकरा कोनो जे छै से नया अर्थ जे छै से ओकरा खण्डके नहि होइत छै। जेनाकि कमल, कमीज, लोटा, ई सब रूढ़ शब्द भेलै, यानी कि बहुत पहिलेसँ प्रचलनमे रहै। ठीक छै, आओर यौगिक मतलब दूगो शब्दके मिल कऽ जे बनै छै आ जकर एगो सार्थक अर्थ होइ छै, ओ यौगिक भेलै। तऽ यौगिक एतऽ भऽ गेल। आओर योग रूढ़ की भेलै? तऽ योग रूढ़ भेलै जेना दूगो शब्दके मिल कऽ तऽ बनै छै इहो, लेकिन ओ शब्द जे बनै छै ओकर अर्थ किछु कोनो विशेष चीजके रूपमे लै छै। जेनाकि कमल फूलके एगो पर्यायवाची शब्द अछि जलज, आओर जलजके मतलब जल जोड़ अज, मतलब जलमे रहैवला। ठीक, एकर जे अगर अलग अलग करब तऽ, लेकिन ओकरा हमसब की जलज जखनी कहै छियै तऽ हमसब कमल फूल बुझि जाइ छी, हालाँकि जलजके मतलब तऽ माछो भऽ सकैत अछि ने। तऽ जलजके मतलब एगो विशेष अर्थमे आबि जाइत अछि, तऽ ओकरा योग रूढ़ कहबै। जेना दशानन, तऽ दशानन मतलब भेलै 10 आनन है जिसके, यानी 10 और आनन। तऽ 10 मतलब भेलै 10 गो, आ आनन मतलब भेलै मुख। तऽ 10 गो मुख तऽ जकरा होइत हेतै ओकर नाम, लेकिन हम दशाननके मतलब रावण बुझि लै छियै। तऽ एकर एगो विशेष अर्थके रूपमे लऽ लै छी, हालाँकि 10 गो मुख ककरो दोसरो हेतै तऽ ओकरो हम दशानन कहि सकै छी, ताहि दुआरे योग रूढ़ भेल। व्याकरण क्लासमे जब हमसब वीडियो बनायब ताहिमे विस्तारसँ बात करब। ठीक, 21म प्रश्न अछि, पुत्रक पर्यायवाची शब्द अछि। तऽ पुत्रक पर्यायवाची शब्द बेटा, सूत, बालक, उक्त तीनू। तऽ सही जवाब की हेतै? उक्त तीनू, बेटा हेतै, सूत हेतै, बालक हेतै। आओर अहाँके पहिले ट्रिक बता देने छी, जाहिमे उक्त तीनू हेतै तऽ आँखि मुनि कऽ अहाँ वएह क्वेश्चन मारि दियौ। ठीक, 95% सहिए होइ छै। 22म प्रश्न अछि, सरोज शब्दक संधि विच्छेदक उदाहरण थिक। तऽ सरोज शब्द जे छै से एकर सही जवाब हैत विसर्ग संधि। संधि जब हमसब पढ़ब तऽ ओहिके भेदमे पढ़ब, स्वर संधि, व्यंजन संधि, विसर्ग संधि, अयादि संधि। तऽ सरोजके संधि विच्छेद करब तऽ सरह जोड़ जे छै से ज होइ छै, ताहिमे विसर्ग अयलै, ताहि दुआरे ई विसर्ग संधिके अन्तर्गत आबि जाइ छै। 23म प्रश्न अछि, जकरे धन तकरे जन मे जकरे तकरे उदाहरण अछि। तऽ जकरे धन तकरे जन, जकरे पास धन रहै छै तकरे पास लोक रहै, जन रहै छै। तऽ एहिमे जकरे तकरे उदाहरण अछि कोन सर्वनामके? ई चूँकि सर्वनाम भेलै, मतलब कोनो जे छै से संज्ञाके बदलामे अयलै हँ, तऽ ठीक छै। तऽ सर्वनाममे जखन अयलै तऽ एकर आंसर हेतै डी, सम्बन्ध, सम्बन्धवाचक सर्वनाम, यानी कि एक सम्बन्ध दर्शा रहल छै। ककर जन? तऽ जकरे धन तकरे जन, तऽ एगो सम्बन्ध दर्शा रहल छै संज्ञाके साथ, ताहि दुआरे ई सम्बन्धवाचक सर्वनामके रूपमे आबि जायत। सर्वनामके भेद हमसब पढ़ब, ई टॉपिक लगायब। सर्वनामसँ बहुत रास ऑब्जेक्टिव क्वेश्चन अबै छै बोर्डमे, तऽ निश्चित तौर पर हमसब आगू जखन व्याकरणके लऽ कऽ आयब इएह महीनाके अन्त तक, तऽ सर्वनाम आओर नाम एहिपर कवर कऽ लेब। 24वां प्रश्न अछि, तिलके तार बनायब केर अर्थ होइछ। तऽ तिलके तार बनायब के अर्थ होइ छै छोट बातके पैघ बनायब, नहि कहै छै ई छोट सन बातके तिलके तार बना देलहुँ। तऽ एकर सही जवाब की हेतै? छोट बातके पैघ बनायब। ई सब तऽ अहाँ ऑप्शनसँ अपनोसँ जवाब दऽ सकै छी, कोनो भारी बात नहि छै। 25वां प्रश्न अछि, जतेक गुड़ ततेक मीठ केर अर्थ होइछ। तऽ जतेक गुड़ ततेक मीठके अर्थ अहाँ सब बुझिते हैब अगर मिथिलाञ्चलके हैब। तऽ 25 के आंसर हेतै सी, यानी मूल्यक अनुसार वस्तुके महत्व, जकर जते मूल्य हेतै ओकर ओते महत्व होइ छै, मतलब जते गुड़ देबै तते मीठ होलै, ई एगो मुहावरा छै। 26वां प्रश्न अछि, भारतक स्वतंत्रता संग्राममे क्रांतिकारी युवकक भूमिका निभेने छलाह। तऽ एहिमे के निभेने छलाह? रामप्रसाद बिस्मिल, अशफाक उल्ला खां, शिव वर्मा। तऽ क्रांतिकारी युवकमे एहिमे सही जवाब हेतै उक्त तीनू निभेने छलाह। ठीक, भारतीय स्वतंत्रता संग्राम वाला चैप्टरमे ई पढ़ब। ठीक, 27वां प्रश्न अछि, 27वां प्रश्न अछि, विशेषणक भेद होइछ। तऽ विशेषणके कए गो भेद होइछ? तऽ विशेषणके 5 गो भेद होइत अछि, गुणवाचक, व्यक्तिवाचक, सर्वनामिक, संख्यावाचक और परिणामवाचक। ठीक, तऽ विशेषण ई सब हमसब व्याकरण खंडमे निश्चित तौर पर एकरा विस्तारसँ पढ़ब, तब तक एतबे बुझि लियौ कि विशेषणके 5 गो भेद होइत अछि, गुणवाचक, व्यक्तिवाचक, सर्वनामिक, संख्यावाचक, परिणामवाचक। ई सब की की होइत अछि एकर उदाहरण दऽ कऽ हमसब व्याकरण खंडमे निश्चित तौर पर पढ़ब। 28वां प्रश्न अछि, भारतीय संविधानमे मौलिक कर्तव्यक संख्या अछि। ई प्रश्न सेहो कने उटपटांग अछि, किएकि प्रश्न तऽ सही अछि, एकर ऑप्शन उटपटांग अछि, किएकि एहिमे ऑप्शन 12 देल गेल अछि, जबकि सही जवाब 11 हेतै। ठीक छै, तऽ मिसप्रिंट भेल हेतै, कोनो बात नहि, हमसब आगू बढ़ै छी 29वां प्रश्नके धरि। 29 में अछि, मांगन खवास के खाली स्थान क संगीत सम्मेलन में स्वर्ण पदक देल गेल रहनि। तऽ मांगन खवास के स्वर्ण पदक जे छै ने ओ मिर्जापुर के संगीत सम्मेलन में भेटल रहनि। 30मा प्रश्न अछि, गोदावरी दत्तक उल्लेख, ई सब दोसर किताब सब, मैथिलीके दूगो किताब छै, एगो तऽ मूल किताब भेलै, एगो पूरक किताब छै। तऽ ई सब पूरक किताबसँ ई क्वेश्चन लेल गेल अछि। तऽ अहाँ सब पूरक किताब पढ़नाइ जरूरी अछि। पूरक किताब पर वीडियो सेहो हम लऽ कऽ आयब, तऽ कनि इंतजार करऽ पड़त। 30म प्रश्न अछि, गोदावरी दत्तक उल्लेखनीय योगदान अछि संगीतमे, नाट्यमे, नृत्यमे। तऽ एकर सही जवाब हैत लोक चित्रकलामे गोदावरी दत्तक विशेष उल्लेखनीय योगदान अछि। 31मा प्रश्न अछि, राम गाम गेलाह उदाहरण थिक। तऽ एहिमे कालसँ प्रश्न पूछल गेल अछि, कोन कालक उदाहरण छी? तऽ राम गाम गेलाह मतलब चलि गेलाह, तऽ ई भूतकालक बात भेलै। तऽ एकर सही जवाब की हेतै? बी। ठीक। 32मा प्रश्न अछि, करुणा शब्दसँ बनल विशेषण अछि। तऽ करुणा शब्दसँ जे विशेषण बनल अछि, कारुणिक, करुण, करुणामय, तऽ उक्त तीनू। तऽ एकर सही जवाब हैत उक्त तीनू। ठीक अछि। 33 प्रश्न अछि, रमेशक घर सुन्दर छनि। रमेशकमे कारक अछि। तऽ कारक जे छै से 7 गो होइ छै, कर्म कारक, करण कारक, कर्ता कारक, संप्रदान, अपादान, संबंध, बहुत सारा होइ छै। तऽ एहिमे रमेशक घर, तऽ रमेशक घर एहिमे संबंध जुड़ल छै, रमेशके घर, है ना। तऽ 33 के सही जवाब की हेतै? संबंध कारक, है ना। एगो अहाँ सब कर्ता ने कर्म को, करण से, संप्रदान को के लिए, आपादान के द्वारा, एना कऽ कऽ जे छै से एगो चिन्ह होइ छै। तऽ कारक सँ ओहिसँ पता चलि जाइत अछि। कारकमे हमसब एकर डिस्कस करब। 34मा प्रश्न देखै छी। 34मा प्रश्न अछि, लंबोदर शब्दक समास, लंबोदर शब्द समासक अन्तर्गत अबैछ। तऽ लंबोदर शब्द कोन समासके अन्तर्गत अबै छै? तऽ लंब जोड़ उदर, है ना। तऽ लंबोदर जे छै से बहुव्रीहि समासके अन्तर्गत अबै छै, लेकिन एहिमे जे छै से ऑप्शन सही नहि अछि। तऽ एकर सही जवाब हैत बहुव्रीहि, जाहिमे दुनू पद प्रधान तऽ होइ छै लेकिन अर्थ ओकर किछु आओर हो जाइ छै, है ना। कोनो विशेष अर्थमे अगर हमसब लऽ लै छी तऽ बहुव्रीहि समासके अन्तर्गत तऽ ओ होइ छै बहुव्रीहि समास। जखन हमसब समास पढ़ब तऽ एहि बातके पूरा प्रमाण देब अहाँ सबके। तऽ जेना लम्ब, तऽ लम्बा, उदर, तऽ उदर मतलब पेट, जकर पेट लम्बा होइ, लेकिन एकर अर्थ हमसब गणेश जीके रूपमे लै छी, ताहि दुआरे ई बहुव्रीहि समास हैत। सब समासके बारेमे डिटेलसँ हमसब व्याकरण क्लासमे पढ़ब। आउ 35मा प्रश्न देखै छी। 35मा प्रश्न अछि, साग खा कऽ रहनिहार कहाइत अछि। तऽ साग खा कऽ रहनिहार की कहलाइत अछि? शाकाहारी। ठीक। 36मा प्रश्न अछि, मारीचिका उपन्यास खण्डमे विभक्त अछि। तऽ मारीचिका उपन्यासके लऽ कऽ अथी भेटल रहै साहित्य अकादमी पुरस्कार सेहो, किनका भेटल रहै? कमेंट बॉक्समे लिखू। आओर हम बता दै छी अहाँके एकर आंसर, एकर उत्तर अछि ए, 2 खण्डमे मारीचिका उपन्यास विभक्त छल। 37 प्रश्न अछि, अनेकतामे एकता पाओल जाइत अछि कतऽ? भारतमे। ई ऑब्जेक्टिव क्वेश्चनमे हम मेंशन कयने छी एगो वीडियोमे, अहाँ देख लिअ। 38मा प्रश्न अछि, नदी मात्रक मातृक क्षेत्र कहल गेल अछि केकरा? मिथिलाञ्चलके नदी मात्रके क्षेत्र कहल गेल अछि। 29मा प्रश्न अछि, देसिल बैना सब जन भिट्ठा कहबै छनि। तऽ देसिल बैना सब जन मिट्ठा कहब छनि, किनकर कहब छनि? तऽ ई कहब छनि विद्यापति जीके कहब छनि। ठीक, दोसर किताबसँ लेल गेल अछि। ठीक। 40मा प्रश्न अछि, 40मा प्रश्न अछि, पर्यावरण शीर्षक साहित्य विधा कोन विधाके अन्तर्गत अबैत अछि? तऽ पर्यावरण अहाँ सबके चैप्टर पढ़ेने छी, ओहिमे बता देने छी जे पर्यावरण कोन विधाके अन्तर्गत अबै अछि? निबन्ध। वीडियो नहि देखलहुँ तऽ जाकऽ प्ले लिस्टमे, चैनलके प्ले लिस्टमे जाकऽ जरूर अहाँ ढूँढि सकै छी वीडियोके। ठीक। 41मा प्रश्न अछि, डॉक्टर सुभद्रा झा भाषाके जानकार रहथि। तऽ डॉक्टर सुभद्रा झा 14 भाषाके जानकार छलाह। ई सब सेकेंड किताबसँ आयल अछि क्वेश्चन। 42मा प्रश्न अछि, ओइनवार वंशक पहिल राजा भेलाह। तऽ दरभंगा महाराजवला जे वंश रहै ओकरासँ पहिले ओइनवार वंशक शासन रहै दरभंगामे। ठीक छै। एकर एगो लम्बा इतिहास छै। ओहिके ओहिसँ पहिने जे छै से मुगल आक्रान्ताके शासन रहै, ओहिसँ पहिने आओर रहै। तऽ दिल्ली आओर बंगालके बीचमे बड़ा, दिल्लीके शासक आओर बंगालके बीचमे दरभंगाके लऽ कऽ बड़ा, मिथिलाञ्चलके लऽ कऽ बड़ा रहै छलै। लेकिन ओइनवार वंशक पहिल जे छै से राजा भेला, ओ भेला कामेश्वर सिंह। ठीक अछि। 43वां प्रश्न अछि, रामकथा पर सर्वप्रथम महाकाव्य लिखलनि। तऽ रामकथा पर सर्वप्रथम महाकाव्य के लिखलनि? चंदा झा लिखलनि, है ना, मिथिलाके रामायण। 44वां प्रश्न अछि, विद्यापति महेशवाणी अछि। तऽ विद्यापति महेशवाणी जे छै से सही जवाब हैत एकर सी आंसर, गौरी महादेवसँ सम्बन्धित गीत छै। महामानव आ प्रेरणा पुरुष कहल गेल अछि। 45वां प्रश्न, 45वां प्रश्नके उत्तर हमरा एखन नहि भेटल, तऽ एहिके लेल माफी चाहै छी। अहाँसब अपनोसँ ढूँढि सकै छी, अहाँ सबके लेल होमवर्क रहल। कने हम समयके अभाव रहै तऽ ओतेक ज्यादा टाइम नहि दऽ पेलियै। ठीक, बढ़ै छी आगू। आगू अछि 46, क्रैक ड्राइवर छल। तऽ क्रैक कथीके ड्राइवर छल? ई सबके बुझल हैत, ट्रकके नहि, टेम्पूके। ओके, 47वां प्रश्न अछि, शान्ति निकेतन अछि। तऽ शान्ति निकेतन कोन ठाम अछि? बंगालमे अछि, ई सबके बुझल हैत। 48वां प्रश्न अछि, समटू समटू जल कमला माई पाँति अछि। तऽ समटू समटू जल कमला माई पाँति कोन अध्यायके अछि? तऽ ई कहल ई जे छै से चंदा झा के समय साल एकटा कविता छै और हुनके लेखक छथि चंदा झा और हुनके ई पंक्ति छथि समटू समटू जल कमला माई। ठीक, 49वां प्रश्न अछि, लेबराहा अन्हारमे एकटा इजोत शीर्षक एकांकीमे दृश्य संख्या अछि। तऽ अहाँके पहिले ई एकांकी छी, लेबराहा अन्हारमे एकटा इजोत एकांकी नाटक छी और अहाँके पहिले बता देने छी एकांकी नाटकमे कए गो दृश्य होइ छै? एकेटा दृश्य होइ छै। ताहि दुआरे एकर सही जवाब की हेतै? आंसर ऑप्शन ए, 1। 50वां प्रश्न अछि, जगदीशपुरमे सिपाही विद्रोह नेतृत्व कयलनि। तऽ जगदीशपुरमे सिपाही विद्रोहके नेतृत्व के कयलनि? कुंवर सिंह। ठीक अछि। 51वां प्रश्न अछि, डॉक्टर जयकांत मिश्रक शोध प्रबंधक विषय छल। तऽ हिनक विषय छल a history of Maithili literature. ई सब हमसब पढ़ा देने छी, बिल्कुल विस्तारसँ पढ़ेने छी। अहाँ सब अगर वीडियो देखने हैत तऽ यादे हैत। 52वां प्रश्न हैत, जय जवान जय किसानक प्रथम नारा देने रहथि। तऽ लाल बहादुर शास्त्री देने रहथि, ई सबके बुझले हैत। 53वां प्रश्न अछि, देवर्षि शब्दक संधि विच्छेद होइत अछि। तऽ देवर्षि शब्दके संधि विच्छेद की होइ छै? देव जोर ऋषि, है ना। 54वां प्रश्न अछि, लिली रे के साहित्य अकादमी पुरस्कार भेटल रहनि। तऽ साहित्य अकादमी पुरस्कार भेटल रहनि मारीचिका उपन्यास पर। तऽ एतऽ उपन्यास सही जवाब भऽ जायत। एहि दुआरे कहै छी जे कोनो भी किताबके जे हम रीडिंग ऑडियो बुक लऽ कऽ अबै छी ओ बहुत इम्पोर्टेंट छै, कियाकि ऑब्जेक्टिव क्वेश्चनके कोनो ठेकान नहि छै, ओ बीचोसँ उठायल जा सकैत अछि। तऽ किताब आओर कहानी जे अहाँके बुझल रहत ने तऽ अहाँ कतहुसँ ऑब्जेक्टिव लेबै, बोन झाँखुर कतहुसँ अहाँ मारबै एकदम ठोक्का, आउट कऽ देबै सीधे क्वेश्चनके। चलू आगू बढ़ै छी। 55वां क्वेश्चन देखै छी, रौदी अछि शीर्षक कविताके रचयिता छथि। तऽ रौदी अछि शीर्षक कविताके रचयिता बुद्धिनाथ मिश्र छथि। आब देखियौ, हम एगो वीडियो लऽ कऽ आयब जाहिमे जतेक कविता छै या लेखक छथि ओकर जे छै से याद केनाइ बहुत आसान भऽ जायत अहाँ सबके, है ना। ट्रिक लऽ कऽ आयब, तऽ ओ वीडियो बहुत जल्द लऽ कऽ आयब। अहाँ सब हमरा चैनलसँ जुड़ल रहू, चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ तब तक, कियाकि हम वीडियो लऽ कऽ आयब तऽ नोटिफिकेशन आयत और बगलमे घंटीके निशान हेतै ओकरो दबा दियौ। जब तक घंटी नहि बजेबै तब तक भगवान खुश नहि होइ छथिन। तऽ ताहि दुआरे हम एगो वीडियो लऽ कऽ अबैवला छी जाहिमे बहुत जल्द लऽ कऽ अबैवला छी, जाहिमे लेखक आओर हुनक पाठ जे छै से ओ याद करैमे, याद करैए नहि पड़त अहाँके, वीडियो देखबै याद हो जायत आसान एकदम। परीक्षामे क्वेश्चन देखबै धड़क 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 मारि देबै आंसर। ठीक, बढ़ै छी आगू। ई तऽ अहाँ सबके लेल एकटा जानकारी छल। 56वां प्रश्न अछि, उदय चंद्र झा विनोद लिखै छथि। की लिखै छथि उदय चंद्र झा विनोद? तऽ 56मे उक्त तीनू। ई ट्रिक तऽ हम अहाँके पहिले बता देने छी, कथा नाटक निबंध तीनू लिखै छथि। ठीक, तऽ उक्त तीनू एकर सही हेतै। नहियो बुझल हैत अहाँके तऽ आँखि मुनि कऽ उक्त तीनू मारि देबै तऽ सहिए हेतै। 57के भूत सवार होयबके अर्थ की होइत अछि? तऽ भूत सवार होइत, भूतक सवारी करब ना, भूत सवार होइके जे छै उद्यत होयब, कोनो काजमे लीन भऽ कऽ लागि जेनाइ। मतलब नहि कहै छै कि ओकरा जे छै से आइ माटि कोड़ैके भूत सवार भऽ गेलै, तऽ सुबह कोदारि उठेलक आओर खेतमे चलि गेल तमैके लेल। तऽ कोनो कोनो काजके कहियो पढ़ैके भूत सवार भऽ गेलै, तऽ अहाँ भिनसरमे उठलहुँ आ पढ़ै लए, अहाँ सबके तऽ कहियो होइत नहि हैत पढ़ैके भूत सवार, पढ़ैवलामे तऽ माथा दुखाए लगैए, कहै छै सर एहिमे बहुत टाइम लागि जाइ छै, बहुत सारा लोक कमेंट करै छथि। तऽ पढ़ैके भूत सवार होइए, मतलब भिनसरमे उठलहुँ सुतिकऽ किताब लऽ कऽ बैठलहुँ तऽ सीधे साँझ तक, मतलब ओकरा कहै छै भूत सवार होना, उद्यत होयब। ठीक छै। 58वां प्रश्न अछि, बेलपात शब्दक समासक भेदक अन्तर्गत अबैत अछि। तऽ बेलपात तत्पुरुष समासके अन्तर्गत अबैत अछि, कियाकि एहिमे अन्तिम पद ज्यादा प्रधान छै। 59वां प्रश्न, 59वां प्रश्न अछि, जे गरजै से बरसै नहि के अर्थ होइत अछि। तऽ ई तऽ सब बुझै छियै, जे गरजै छै से बरसै नहि छै। तऽ मतलब बहुत बजनिहार काज, बहुत बजनिहारसँ काज नहि होइत अछि। ऑप्शन बी देखियौ, मतलब जे बहुत बाजैत अछि ओ काज ताज किछु नहि करैत, ओनाही फाँकेबाजी, जे झूठे गप देलक। समाजमे एहन बहुत सारा लोग अछि, तऽ अहाँ कहि सकै छी जे गरजै से बरसै नहि अछि। 60वां प्रश्न हैत, चंद्रोदय शब्दक संधि विच्छेद होइछ। तऽ चंद्रोदय शब्दक संधि विच्छेद होइत अछि चंद्रजोर उदय। तऽ एहि तरहसँ ऑब्जेक्टिव प्रश्नोत्तरी खतम भेल। सब्जेक्टिवके तरफ देखै छी, खण्ड जे छै ब, एहिमे की सब छै। आब एते बहुत टाइम भऽ गेलै, अहाँ सबके तऽ ओते टाइमो नहि रहैए, बिजी आदमी छियै। खैर देखी, निबन्ध छै। तऽ निबन्धमे एहिमे एकटा निबन्ध लिखैके छै, 10 नम्बरके छै, 250 सँ 300 शब्दमे लिखैके छै, यानी कि 1 से 1.5 पन्नामे अहाँके निबन्ध भऽ जायत। तऽ निबन्ध लिखैके जे तरीका छै देखियौ, आब एहिमे पूछलकै गणतंत्र दिवस पर निबन्ध, तऽ एहिपर तऽ अहाँ सब लिखे सकै छी जे गणतंत्र दिवस की थिकै, किया मनायल जाइ छै, एकरा बारेमे आओर सारा जानकारी है ने, आओर ओहिमे अखन की संशोधन कयल जा सकै छै है ने, गणतंत्र दिवसके अवसर पर हमरा सबके की करऽके चाही, ई सब चीज लिख सकै छी। मोबाइल छै तऽ मोबाइलके बारेमे एना लिख सकै छी कि जेना भूमिका देबै, पहिले भूमिका देबै जे जेनाकि आइ काल्हि बिस्तरसँ सुति कऽ उठते सबसँ पहिले हथौड़िया मारै छी जाहि चीजके, ओकरे नाम अछि मोबाइल। मोबाइलके बिना जेना लगैत अछि एक पल भोजन वस्त्र आवासके बाद अगर कोनो जरूरत के सामान हमरा सबके महसूस होइत अछि तऽ ओ मोबाइल अछि। तऽ मोबाइलके भूमिका देबै। ओकर बाद मोबाइलके आविष्कार कहिया भेल रहै, पहिले ई सब कनि डाटा राखऽ पड़त, ठीक। आविष्कार कहिया भेल रहै, पहिल मोबाइल कहिया बनल रहै है ने, मोबाइल फोन किया बनल रहै, ओकर किछु बारेमे। ओकर बाद देखबै मोबाइल फोनसँ आइ काल्हि की की से लाभ छै है ने, तऽ ओकर पूरा लाभ लिखबै, पैरा चेंज कऽ कऽ। फेर मोबाइल फोनसँ की की हानि छै ओ पैरा चेंज कऽ कऽ लिखबै, आओर अन्तिममे अहाँ अपन निष्कर्ष लिख सकब। तऽ एना कऽ कऽ अहाँ लेख लिख सकै छी, 1 से 1.5 पन्ना मुश्किलसँ। तलाक, तलाक की थिकै है ने, तब फेर ओहिमे अहाँके लिखऽ पड़त जे छै से पहिले तलाक लिखबै, तलाक समझेबै तऽ शादी समझाबऽ पड़त है ने, 16वां संस्कार छै, ओहिसँ शादी होइ छै। फेर ओहिमे विधा बनायल गेल छै संविधानमे जे मानि लिअ ठीक छै 2 आदमी एडजस्ट नहि कऽ रहल छथि तऽ हुनका दुनूके नहि होइ छै जोड़ैके कोनो चीजके उपाय छै तऽ ओकरा हटबैयोके तऽ उपाय छै ने, जेना लोहाके जोड़ैके उपाय वेल्डिंग छै तऽ ओकरा कटैयोके उपायके लेल कटर छै, गैस कटर। तेनाही शादीमे जोड़ैके उपाय छै शादी, 2 व्यक्तिके 2 परिवारके, तऽ तोड़ैके उपाय छै तलाक। तऽ तहिना ई सब लिख सकै छी। कृषि समस्या, कृषिमे की की समस्या छै, तऽ सबसँ पहिले कृषि की छिकै भूगोलमे अहाँ सब पढ़नैये हैब, ओहिमे की की समस्या छै ओकरा लिखबै, आओर अन्तमे अपन विचार लिखब निष्कर्ष दऽ कऽ। तऽ ई एहि तरहसँ लेखके सम्यक रूपसँ लिख सकै छी। लेखके 4-5 भाग होइ छै, तऽ पहिले भूमिका देबै, ओकर बाद ओकरा बारेमे किछु जानकारी देबै, ओकर बाद ओकर लाभ ओकर हानि, तऽ एहि तरहसँ लिख सकै छी। अकाल ओहिसँ की प्रभाव पड़ै छै समाजपर है ने, ओहिसँ किसानपर की प्रभाव पड़ै छै, ठीक छै, ओहिसँ इस एहि तरीकेके चीज कोनो लेखमे जानकारी हेबाक चाही, ठीक। चलू बढ़ै छी आगू। निम्नलिखितमे कोनो एक प्रश्नक उत्तर दिअ। तऽ कोनो दार्शनिक स्थलक वर्णन करैत छोट भाइके एगो पत्र लिखू। तऽ अहाँसँ पत्र ई सब हम व्याकरणके पोर्शन लऽ कऽ आयब, तऽ एगो एगो मॉडल जे छै से लऽ कऽ आयब जे पत्र कोना लिखल जाय, ठीक छै। ई सब लास्टोके बात छै, अहाँ परीक्षासँ 1 महीना पहिले देख लेबै ने, एखन देखा देब तऽ बिसरि जायब, परीक्षासँ 1 महीना पहिले देख लेबै तऽ निश्चित तौरपर भऽ जायत। तऽ दार्शनिक स्थल मानि लिअ अहाँ कतहु घुमय लए गेल हैब, जेना पटना गेल हैब चिड़ियाघर, तऽ ओहिके वर्णन करियौ जे हँ हाथी देखलहुँ, ई देखलहुँ, बड़ नीक लगै छै, साँप देखलहुँ है ने। एहि तरीकासँ अहाँ भाइके प्रश्न पत्र लिख सकै छी। तऽ 7 नम्बरके छै, आधा पन्नामे लिख देबै, भऽ जेतै काफी। फीस माफी करबाक लेल प्रधानाचार्यसँ आवेदन लिखू, तऽ आवेदन लिख सकै छी, सेवामे श्रीमान प्रधानाचार्य महोदय है ने, महाशयसँ निवेदन है कि डॉट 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 है ने, एहि कारणवश हमरा आर्थिक स्थिति कोरोना वायरसके लऽ कऽ जे छै से घरके आर्थिक स्थिति बहुत कमजोर भऽ गेल हन, पिताजीके नौकरी छूटि गेल, तऽ एहिके लेल जे छै से फीस माफ करैके ई करब, एहिके लेल सदा आभारी रहब, आदि आदि सब बुझै छी, ठीक छै। निम्नलिखित प्रश्नके कोनो 2 उदाहरणक संक्षेपण दैत शीर्षक दैत करू। ई जे चैप्टर छै आब एहिमे देखियौ संक्षेपण केनाइ, मतलब 10 लाइन छै ने, ओकरा कम कऽ कऽ 2 लाइन 4 लाइनमे कऽ देनाइ आ शीर्षक देनाइ कि ओकर एगो जेना पेपरमे देखै छियै ने ऊपरमे टाइटल लिखल रहै छै, तेनाही अहूँके कहानीमे एगो टाइटल रहै छै, जेना चंद्रमुखी कहानी छै तऽ ओहिमे चंद्रमुखी शीर्षक भेलै। तेनाही अहूँके एगो शीर्षक दैके अछि। तऽ आउ देखै छी एकर की छै। आइ सर्वत्र उदासी व्याप्त अछि, चरित्रमे ह्रास भऽ गेल भेल जा रहल अछि, मुदा जँ हमसभ मिलि कऽ एहि दिशामे तन मनसँ लागि जाय तऽ चरित्र रूपी गाड़ीक हम स्वयं सकुशल चालन चालक बनि सकै छी आओर चरित्र रूपी गाड़ीके लुढ़कबासँ बचेबाक सही दिशामे अग्रसर कऽ सकैत छी। मुदा एकरा लेल पहिने चरित्रवान बनऽ पड़त आ मौन व्रतधारी जकाँ एहि दिशामे बढ़ऽ पड़त। दीप सदृश तिल तिल जरि कऽ अपन प्राणक आहुति देबऽ पड़त। तऽ एकर सही चरित्र शब्दके बहुत ज्यादा इस्तेमाल भेल छै, तऽ सीधा सा जे छै से अहाँसभ दऽ सकै छी चरित्र, ठीक, शीर्षकके रूपमे। आओर जेना शॉर्ट करबै, संक्षेपण करबै, तऽ संक्षेपण एना कऽ सकै छी कि ह्रास भऽ रहल चरित्र के के एना दऽ सकै छी, ह्रास भऽ रहल चरित्रके फेरसँ लौटेबाक लेल मिलकऽ काम कयल जा सकैछ, मुदा एहिके लेल पहिले हमरा सबके अपनहु चरित्रवान हुअ पड़त। भऽ गेलै दू लाइनमे कम्प्लीट। एकर मूल अर्थ की छै? मूल अर्थ एहि पूरा लाइनके जते होइ ओ अहाँके दू लाइनमे लिखैके अछि। बहुत आसान चीज छै ई, तऽ मतलब प्रश्नो इएहमे उत्तरो इएहमे छै, एहिसँ बेसी आसान की हेतै। ठीक, चलू आगू बढ़ै छी। एहिना अछि एक एक मनुष्य स्वीकार करै जे मनुष्य अपन भाग्यक विधाता अपनहि अछि, मुदा संगहि प्रश्न उपस्थित होइछ जे कोन मनुष्य एक तरहक अछि। मानऽ पड़त जे एहि श्रेणी मनुष्य अपन पैर पर ठाढ़ रहि कऽ अपन भरोसे चलनिहार, अपन गुणक विकास संग बढ़निहार, जीवन पथ पर अग्रसर भए बाधा विघ्नके दूर करैत उन्नति शिखर पर बढ़निहार आ अपना पर अविलंबित रहनिहार होइछ। अतः स्वावलंबन मनुष्यके उन्नतिक सोपान थिक। ठीक, तऽ लिख सकै छी एहिमे शीर्षकके रूपमे या तऽ स्वावलंबन लिख सकै छी या तऽ भाग्य विधाता लिख सकै छी। शीर्षक दऽ देबै भाग्य विधाता। आओर संक्षेपणमे एना कऽ सकै छी जे मनुष्य अपन ई कथन बिल्कुल सत्य अछि जे मनुष्य अपन भाग्यक विधाता अपने अछि, मुदा ओ तखन भऽ सकैत अछि जखन ओ अपना पैर पर ठाढ़ भऽ कऽ अपन संघर्षके अपने लड़ैत आ अपन बाधाके अपने दूर करैत आ स्वावलंबनके दिस कदम बढ़बैत। भऽ गेलै संक्षेपण। बस एकर मूल लाइन एतबे छलै। तऽ एहिना कऽ कऽ अहाँसभ एहि दुनूके संक्षेपण कऽ कऽ कमेंटमे लिखू। दूगो जे छै परोपकार विभिन्न विभिन्न रूप होइत अछि, ओ देश काल आ पात्रक अनुसार अपनाओल जाइछ। एहि हेतु बालक आ वृद्ध, पुरुष एवं स्त्री, धनी एवं गरीब अपन शक्तिक अनुसार परोपकार कोनहु रूपेँ अपना कऽ जीवन सार्थक करैछ। कोनो दुखी व्यक्तिक व्यक्तिक दुख दूर कय सुख पहुँचाबैक परोपकार थिक। जाहि व्यक्तिसँ सम्पत्ति नहि होइक ओहो प्राणी मात्र पर दया देखाय कऽ परोपकार कऽ सकैत अछि। सहानुभूति राखब सबके सुलभ होइत अछि। पीड़ितक रक्षा करबाक, पतितक उद्धार करब, भूख से अन्न, प्यास से पानि देब, रोगीके औषधि देब परोपकार थिक। तऽ एकर शीर्षक आओर एकर जे छै से संक्षेपण कमेंटमे जरूर लिखी। ठीक छै, शीर्षक तऽ ओनाही स्पष्ट भऽ गेल अछि जे एकर शीर्षक हेतै परोपकार। ठीक छै, तेनाही एगो चौथा अछि, एहिमे से एकटाके लिखैके अछि। हम चारू दूगो दूटा बता देलहुँ, एकटा अहाँ सबके लिखैके अछि, तऽ एहिमे से कमेंटमे जरूर लिखी। निम्नलिखितमे से कोनो एकटाके आशय लिखू। तऽ आशय की छै? भदई सुखायल धान दहाय, गरीब किसान की करत उपाय, कोना दिन काटत जीव की खाय, आ बाल बच्चा मिल करे हाय हाय, है ना। तऽ ई जे छै से कविता छै थिक। आओर जे कविता छै तऽ पहिले नाम लिखबै कि ई कविता जे छै से कोन लेखक कवि लिखने छथि, आओर लिखबै जे उक्त कविता उक्त पंक्ति फलना कवितासँ लेल गेल अछि आओर ई फलना लेखक लिखने छथि। एहिमे ई जे छै से समय किसानक जे छै से दर्दके देखबऽ चाहै छथि जे सुखाड़ या वर्षा या मौसमसँ केना जे छै से किसान प्रभावित होइत अछि। आओर एहि पंक्तिके माध्यमसँ ई बता रहल छथि जे भदई सुखायल, भदई मतलब पहिले रोपै छै धान आओर धान दहायल, तऽ पहिले रौदी रहै तऽ भदई सुखा गेल, आ धान बाढ़ि अयलै, धान दहा गेल। तऽ जखन दोनो चीज भऽ जाइत अछि तऽ गरीब किसान की करत उपाय? तऽ गरीब किसान की करत, कोना दिन कटत, जियत की खाय आओर की खा कऽ जे छै से अपन जीवन यापन करत? आओर बाल बच्चा मिल मिल कऽ हाय हाय करैत अछि, तऽ ओकर दुःख दर्शबैके कोशिश कऽ रहल छै। तऽ एना कऽ कऽ अहाँ सब एकरा लिख सकै छी। तेनाही एकरो अहाँ सब सप्रसङ्ग व्याख्या कऽ सकै छी। बाबाके दूटा मोन नहि छलनि, तऽ ई सब बाबाके आत्मीयता कथासँ लेल गेल अछि, ओकर लेखकके थिकै ओ पूरा लिख देबै। ओकर बाद एहि लाइनके की मतलब होइत छै ओ लिख देबै, भऽ गेलै आंसर। ओकर बाद लघुत्तरीय प्रश्न अछि, दीर्घोत्तरीय प्रश्न अछि, तऽ ईसब तऽ किताबमे अहाँ सब पढ़नहिए हैब ईसब, आओर हम वीडियो बनाए रहल छी लघुत्तरीय दीर्घोत्तरीय प्रश्नपर, तऽ ओकरा देख लिअ आरामसँ, ईसब हल भऽ जायत। समय बहुत ज्यादा भऽ गेलै, अहाँ सबके मोबाइलपर एतेक देर पढ़ैके हिस्सको नहि अछि आओर कने बोरिंग लगैत हैत, ताहि दुआरे हम लै छी आइ विदा। अहाँ सब तब तक वीडियोके शेयर कऽ लिअ आओर चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ। हँ, एकटा बात आओर, बहुत रास सब्सक्राइबर जे अछि ओ बेल आइकन नहि दबेने छथि, जे घण्टीके निशान होइ छै, ओकरा दबेलासँ की हेतै? नोटिफिकेशन अहाँ सबके नहि जाइत अछि, तऽ हम नवका वीडियो लबै छी अहाँ सब देखै नहि पबै छी, तऽ ओकरा जरूर दबा लिअ, ठीक? अगर एखन तक नहि दबेने छी तऽ। चलू, आजुक वीडियो क्लास समाप्त करै छी, तब तक फेर मिलब कोनो अगिला वीडियो क्लासमे, तब तक लेल नमस्कार।